दाय खाना केहन बनल है बाबू? खाना तऽ बड़ सुन्दर बनल ह। कहलिया कथी लए एते धऽ देल ह? कहाँ बेसी कनिके तऽ देलियो हँ। उजरा तऽ कनिके कहलियै आइ कनिके लगै है तऽ नहि तऽ कनिके देलियो हँ। गे हमे तऽ खाइ छी नहि। बाबू हो, एहि झोला में कथी है? जा दाय देख, बाते बाते में बिसरि गेलियो, तोहर माय साड़ी देलक, तोरे पसंद के चूड़ी ह। कितना है की? हाँ, तोरा ई पसंद छलो ना? बढ़िया। कते सुंदर चूड़ी है। हाँ। कहलका हमर बेटी के पसंद या चूड़ी लऽ जइयो, आ साड़ियो ओहने देलक। आ साड़ी देखो। सही में बाबू, बड़ सुंदर साड़ी छै, बड़ सुंदर है साड़ी है। पसंद एलौ? हाँ। तोहर माय केना बुझैत रह हमरा बेटी के ई पसंद आबि जेतै? आँय, तोहर माय खरीदलक। ब्लाउज सेटे है ना? हाँ। अच्छा, हम पहनबे एकरा, सब सेटे लगा के पहन। कहलियो कि एक दिन तू ई साड़ी आ चूड़ी सब पहिर के अयतह नहिरा, ताकि माइयो देखता तऽ कते खुश रहिता। आँय? हाँ बाबू। आई हाँ एक बेर। जरूर एबा, जरूर एबा हम। देखो, कनि भात लेने आबै छी हम, भात कनि लेने नहि आबै छी। नहि दाइ, एखन पढ़ले एखन कथी लए देबह? कनि के लेने आबै छी ने। नहि गई, बात ही नहि तो। एक तऽ हमरा खायके इच्छा नहि चला, तैयो तू जबरदस्ती हमरा खिला रहल छै। अच्छा, माय सब केना है तऽ? मैं तऽ तोरे याद करैत माय के आब तऽ मन तन खराब नहि ने होइ है? आइ गे, बड़ बीमारी के कोई ठेकाना छै? कखन आबै नहि आबै है कर। आँय, एक दिन तऽ एना नहि तोहर माय बेहोश भऽ गेल चलो बीपी के लाइके। की कहियौ दाइ, हम खेतिए पर छलहुँ। बीपी के दवाई ध्यान ध्यान से मम्मी के खियावल कहियो। उएह बीपीए के लाइके लो भऽ जाइ हो से साफे लूज भऽ जाइ हो। ठीक छै। दैया के दैया, आइ हमर बेटी जमाइ आबै है आ जाइ छियै मोगिया के कहबै, हमरा बेटी जमाइ ला नीक नीक सामान सब बनो आ हमर बेटी जमाइ नीक जकाँ खैतै। दाइ। के दैया, के दैया, ई भिखमंगा के बेटी हमरा आवे से पहले अपना बाप के बुला के आ तरुआ भुजुआ खिला रहल है। के ताई, के ताई, अरे पर चट्टा, जब तोरा तरुए भुजिया खाए के छलो तो अपना गांव में तोरा उपाय नहीं हो खाए पिए के, जब बेटी हियां आबि गेले तरुआ भुजुआ खाए ला? आँय, अगर तरुआ भुजुआ खाए के शौक छौ ना तो हमरा घर में काम काज कर नौकर के, तरुआ भुजुआ रोज देबो खाए ला। पर चट्टा कहीं के। माय, माय, हिनका सामने हाथ जोड़े छियै, हमरा साथे जे केलखिन से केलखिन, लेकिन हमर बाबू के बेइज्जती नहीं करती। हमर बाबू के, हमर बाबू के तऽ कम से कम लाज लाज करती। बस बेटी, बाजै दियौ हिनका, बाजै दियौ जते बाजै छथिन, हिनकर अधिकार छै, कियाकि बेटा वाला छथिन ना, आ हम तऽ बेटी वाला छी। बेटी वाला के अगर 10 जुत्तो मारते ना तऽ हम बर्दाश्त कऽ लेब, कियाकि बेटा वाला छथिन, ई मारि सकै छथिन, ई बात कहि सकै छथिन, हिनकर अधिकार छै। हाँ रे बुढ़वा पर चट्टा, अगर लाज शरम होइतो रहे ना तो थरिया में बैठ के नहीं खाइते रह। निर्लज्जा नहीं तर, निकल जा एतऽ से, दफा हो जाओ। एतऽ पर तोरा रहै के कोनो अधिकार नहीं छौ, आ साथ में जाइए तो अपना बेटी के लऽ के जाइए, समझली ना? हमरा लंग आबै है बात करेला, बेटा वाला छै, 10 चपलो मारते त बर्दाश्त करबै। आ तू के तू तू त लाज शरम धो के पी गेलिए। तोरा नहीं तो दोसर के जो दुख देती रहा ना तो कहियो ने जहर खा के फसरी लगा के मर जेते रहा, लेकिन तूहे छे जे एते दुख बर्दाश्त करके घर में रह रहल छे। उठ तो उठ, बहुत सहन कर लेलियो, बहुत दुख सह लियो, लेकिन आब नहीं। आब तोरा घर से जब तक नहीं निकालबो तब तक कोनो चारा नहीं हो। उठ, निकल घर से। समझी? निकल। समझी, समझी, अहाँ के हम प्यार पकड़ै छी। समझी, हमरा बेटी के साथे एते अत्याचार नहीं करियो आप। हमरा बेटी के नहीं मारू। ओए, हमर गोर की पकड़ा, हमर गोर की पकड़ा वहाँ? ओए, जब अहाँ के एते गलती के एहसास रहित रहे ना तो अपना बेटी के दान दहेज देतिए रहा ना कि फ्री फंड में भेज देलिए हमरा घर में। ओए। देखियो समझी, एमे गलती हम केने छी, हमर बेटी नहीं केने है। अरे जे सजा दै के या हमरा दिया, हमरा बेटी के नहीं दिया, हाथ जोड़े छी। तो अरे गलती जे अहाँ के हम गचने छी। एकेटा इएह गलती नहि केलियै कि गच के अहाँके बेटाके मोटरसाइकिल नहि देलहुँ। ओहो हम व्यवस्था कऽ के हम कतहु से हम व्यवस्था कर कर्जो महाजन उठा के हम देब अहाँके, दऽ देब। अरे जे जे सामान सब छूटि गेल ने सब हम व्यवस्था कऽ के दऽ देब। कहिया कहिया देबै? जहिया हम टिंगा बिदर फुलबरिया चल जेबै तहिया हमरा देबै दहेज? आँय, अखन जिंदा में तऽ अहाँ देबे नहि करै छी आ मरला के बाद, ताहि दुआरे आब हम एक रति दुख नहि बर्दाश्त करब। माया झुमली तलैया गे, हमर सोना गे। पाहुन गोर की लागै छी, करेजा में सटि के गला मिलू, गला मिलू। हाँ, जीते रहू, जीते रहू। कहलियै गै दाय, गे दाय, हमर पाहुन केहन कारी लुआट भऽ गेल छै गै। आँय, आ तू गे दाय, गे दे, गे दे, केहन सुखा गेली, टटा गेली गे, खाय ला नहि दै छथुन पाहुन? गै माय, दई है हम अपने अच्छा, एने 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 बैस एतऽ पर, बैस पाहुन। हाँ, आउ, बैस। कहली कि हमरा बेटी के खाय पिए ला नहीं दै छै, देखियौ तऽ हमर बेटी केहन कारी खुटखुट भऽ गेलक, सुखि के लकड़ी भऽ गेलक। हमर बेटी जे नहिरा में आबै तऽ खा के चर चटक बन के जाय। अहाँके उपाय नहीं है जे हमरा बेटी के खिलेबै पिलेबै यौ? भरि दिन खाइते रहे तऽ बकरी जी करी मुंह में लग गेल, नहीं मोटाइ छी तऽ की करू? अच्छा कोई बात नहीं, पाहुन नहीं दै है तो तू हमरा एको बेर फोन जे करते रह तऽ 50,000 की 50,000 रुपया पठा देतियो रह, आ बढ़िया से हमर बेटी के खिलैती पिलैती रह अहाँ। आँय? माय, अब अयली तऽ खबी पीबी तऽ मोटा अच्छा जेबै। मोटा जइहे, खैबे पीबे तब ना मोटेबे, तब ना हुबगर होबे। बाबू, हम तो ही कह केना के रहू ओहि घर में, हम केना के रहू? हमरा तो कुछ समझ में नहीं आवे है। दिन रात के यह है, सब दिन के यह है नौटंकी हमर सास की। अब कहो केना के महल में रहू हम? बेटी, चाहे विधि राखे राम ताही विधि रही। ओ पर चट्टा बुढ़बा अखन तक बेटी के लेके गेले हन नहीं, हम तो सोचलिए कि तू बेटी के लेके चल गेल होबे। ये तो शुक्र कर के हमर बेटी जमाए आ गेलो, नहीं तो तोरा अखन तक मुड़ी पकड़ के दुनू बाप बेटी के औला से बाहर कर देतियो रह। लेकिन ई मत भूल, अखन जंग जारी रहतो, समझ जो। निकल एता से धोछी कहीं के, एक बात पर नहीं सुनत रही, एक बात पर नहीं। अखन तो थत्थर नहीं सुनै है, थत्थर नहीं सुन रहल है। एना नहीं सुनबे त मुड़ी पकड़ के बाहर निकाल देबो, निकल एता से। समधिनी, हम रहै ला नहीं एलहुँ, हम जा रहल छी, जा रहल छी हम। त जाउ ने त एता की कर रहल छी? हम एतऽ घर बाने नहीं एलहुँ। हमरा घर नहीं बनवावे के अहाँ सबसे, भिखमंगा सबसे, भिखमंगी सबसे। दाई, की करबह, अब तोरा किस्मत में इहा घर में लिखल चला तऽ कनाहितो के तऽ तोरा दुख सुख काटि के तऽ अब इहा घर में रहे पड़ता। ताहि दुआरे दाई, तू हिम्मत बना के रही हो, हम चलै छियौ। बाबू,